तरफ झुकाव नहि छै, लेकिन हम जातिके शर्मा जी छी, हमरा कोनो चीजसँ मतलब नहि यऽ, लेकिन मदन सहनी हमर नजदीक नया यऽ। चेहरा एते नया काज करतै। तऽ मतलब अहाँके हिसाबसँ विधानसभामे विकास नहि भेलैए? कागज पर भी छै, कागज पर तऽ भऽ गेलै, लेकिन जमीन पर एम्हर छै बेर झुकाव। मदने सहनी तरफ रहतै की। तऽ विकास के करैवला छथिन अहाँके हिसाबसँ एहि बेर? नया चेहरा। तऽ नया चेहरा के किनका छी? बहादुरपुर विधानसभाके थलवारा पुल पर, आओर आब चुनावके जे छै बहुत कम समय रहि गेलैए, तऽ की मूड छै जनताके से पूछऽके कोशिश करै छियै। आबू देखियौ, दोकानपर लोकसब बैसल छथिन, तऽ जे छै पूछऽके कोशिश करै छियै जे की भैया, आब चुनावके जे छै बहुत कम समय बचि गेलैए, तऽ की रुझान छै किम्हर? मदन सहनी जी छथि, भोला यादव जी छथि, आओर एहिबेर जे छै जन सुराज सेहो छथि, आओर भी पार्टी सब छथि, तऽ किनका तरफ छियै? हम ककरो तरफ नहि छियै। हमर अपन मतदान छै, हमरा जकरा इच्छा हेतै तकरा देबै। मतलब बताबऽ नहि चाहै छियै अहाँ? तऽ देखियौ, कतेको गोटा एहन छथिन जे खुलि कऽ जे छथिन कहै लए तैयार नहि छथिन जे किनका वोट देथिन। चूँकि बहादुरपुर विधानसभा जे छै हमेशासँ टक्कर होइत एलैए बहादुरपुर विधानसभामे, आओर एहिबेर भोला यादव आओर मदन सहनीके बीच जे छै सीधा टक्कर कहि सकै छियै हुअ जा रहल छै। तऽ आओर गोटेसँ पूछऽ चाहबै, चचा, की एहिबेर भोला यादव, मदन सहनी या फेर कोनो आओर प्रत्याशीके तरफ झुकाव छै अहाँके? हमरा कोनो तरफ झुकाव नहि छै, लेकिन हम जातिके शर्मा जी छी, हमरा कोनो चीजसँ मतलब नहि यऽ, लेकिन मदन सहनी हमर नजदीक यऽ। मदन सहनी जीके तरफ हिनकर झुकाव छै। आओरो आदमी सबसँ हम बात करैके कोशिश करब। भैया छथि, भैया, की किम्हर छै बेर झुकाव? मदने सहनी तरफ रहतै की। मदन सहनीके तरफ जे छै भैयोके झुकाव छै। आओर बहुत आदमी सब छथिन एहि पुलपर, जे छै चौकपर साँझके बहुत ज्यादा भीड़ लागै छै आओर आदमी सब आबैत रहै छथिन। किनका वोट देबऽके एहिबेर छै विचार? एखन किछु नहि लोक कहत। आब तऽ 4-5 दिन बचलैया बाबा, विकास भेलैया कि नहि भेलैया? भेल हन तऽ बहुत भेलै हन, कम नहि भेलै हन। विकास भेलैया। तऽ देखियौ, हर तरहके जनता जे छथिन हर तरफके बात करै छथिन। इम्हरो किछु गोटे बैसल छथि, तऽ हिनका तरफ आबऽ चाहबनि। भैया सब सेहो बैसल छथि, हिनकासँ पूछै छियनि जे की छै एहिबेरका माहौल बहादुरपुर विधानसभाके, किम्हर जायके विचार छै भैया? नया चेहराके हमसभ इन्तजारमे छियै। नया चेहराके हमसभ वोट करेबै, करबै। आओर पुरान चेहरा बहुत दिन देखलियै, कोनो काज नहि भेलै आ नहि भऽ रहल छै, हवे हवाइमे चलि रहल अइ। तऽ नया चेहरा एतै, नया काज करतै। तऽ मतलब अहाँके हिसाबसँ विधानसभामे विकास नहि भेलैए? कागज पर भी छै, कागज पर तऽ भऽ गेलै, लेकिन जमीन पर नहि भेलै। तऽ विकास के करैवला छथिन अहाँके हिसाबसँ एहिबेर? नया चेहरा। तऽ नया चेहरा के किनका? प्रणय प्रभाकर, जे बहुजन समाज पार्टीसँ बिलोंग करै छथि आओर हुनकर बाबा सेहो मंत्री रहि चुकल छलखिन, तऽ हमसब उम्मीद करै छियै नया चेहरा किछु करत। प्रणय प्रभाकर जी हुनका दिया कहि रहल छथिन जे बहुत बढ़िआँ नेता भऽ सकै छथिन अगर हुनका मौका देल जाउ तऽ। आओर भैया सब छथिन, की भैया, अहाँके केम्हर रुझान छै? बस बसपा के, बसपा के। बसपा के, अच्छा। अहाँके चचा? जे सब आदमीके विचार हइ से हमसब यूपी। तऽ देख सकै छियै, एतऽ जे छै खाली मदन सहनी, भोला यादव या जन सुराजके नहि, आओरो प्रत्याशी सब जे छथिन हुनको बहुत चाहैवला सब छै, आओर हुनको लेल जे छै एतऽ वोटर सब अपन अपन मूड बना रहल। फिलहालके लेल एतबे। जुड़ल रहियौ अपने मिथिला मसाला न्यूजके साथ। धन्यवाद।